छियो बुझल है। हां कहू ना। हर साल तो तोरा बाबू के दै छलियो ओकरे ला। हां एहि बेर हम तोरा दै छियो। से किया? से किया रो, एहि दुआरे दै छियो तोरा बाबू के जखन जखन पेट खराब भ जाय हो। हां हां जाले जाय हो तोर बाबू झाड़ा फिरे ताले एगो ने एगो टूट के लोक भाग जाए कोई तोड़ के। से तो सही कहै छै यहाँ। हां बाबू के घड़ी घड़ी पेट खराब भ जाय है, उ गाछी में जे है कखनो कटार कर रहा है मात्र उहे न ते तोरा देलियो से तू रेगुलर रवि न। हां तो एको गो आम टूटते न बुझल है। हां केना टूटते, हम जे दिन रात त पर धानिया देबै हम। ई पूरा आम कम से कम हमरा 25,000 30,000 में बेचे के। हां मालिक बुझल है। हां तो और कहली हो तै पर एको कौआ के नहीं बैठे दिए। कौआ के? हां ए मालिक खाली एकटा झाटा हमरा दऽ दिया, जखने कौआ बैठतै तेहन झाटा हम खींच के मारबै। हां कि ओकरा टांग तोड़ के हाथ में दऽ देबै आ उ अपन घर चलि जेतै। रे पुरबा ओकर टांग नहीं तोड़ी है बुझ गेल है। त की करबै? किया त केस भ जेतौ, टांग तोड़ली त केस भ जेतौ, तैमे हमहूँ साथ नहीं देबो आब। ओ हां केस भ जाय ओकरा खाली रोय में दिहे धा धा क क। हां आ तोरा की मिलतो से प्रॉफिट से पता है? की की है त पूछे चाहे छली की मिलते प्रॉफिट हमरा? तोरा मिलतो 4 कुड़ी में 1 कुड़ी तोहर। 4 कुड़ी में 1 कुड़ी? हां यानी 100 में जाए 25 गो आम हमरा। हां आ 75 गो हमरा बुझल है। से ठीक है मालिक, हम दोनों प्राण वह में आम चूड़ा खाएब। हां आई के ठीक से रखवाली करी, हम जा रहल छियो। ठीक है जाओ अहाँ निफिक्र भ के आराम करू अपना घर में। नहीं नहीं टूटते एको गो आम एकदम नहीं टूटते। किया तो हम अपना रखवार के भेजत रहबो। हाँ हाल समाचार पूछे ला। बौआ चुन चुन दो दह की लाठी ताले ओगरते ले लाओ। बढ़िया से देखत रहे, हम जा रहल छियो। ठीक है मालिक, कहाँ जे है निफिक्र भ के जाओ। जइयो। हाँ चल बौआ जाओ। आइ से ई आम के राजपाट जे है हमर भ गेलै। आ देखै छियै कोन सार के बेटा गाछी में अबै है, मैं झटा से टांग के तोड़ देबै हम। हाँ बुधनी के बजाबै छी, फुसर फुसर बतिया तऽ मन लागत। एकटा तऽ बहाना मिल गेलै आम गाछी में रहे के, एतऽ हमर बहुओ नहीं देखतै। हेलो। हाँ हेलो। के बोलै छा? तू के? हम ढोरबा बजै छियौ। ढोरबा रे? हाँ। अरे ओते दिन के बाद फोन कैले ह। तू बुधनी बजै छी ना? हाँ हम बुधनी बाजै छियौ। I love you Budhni. अरे चुप, I love you बाजै छी, कहियो फोन नै करै छी, I love you बाजै छी। ए पाइ रिचार्ज केने छलियै 35 गो रुपैआ उड़ि गेलै, हमर बाबू मौसी गाठ बात कऽ लेलकै नै। मौसी गाँव हमर बाबू बात कऽ लेलकै, ओतऽ पर खर्चा भऽ गेलै 35 रुपैआ, ताहि दुआरे नहि करै छलियौ बुझलही। आ हम ये एकटा खुशखबरी कहियौ। ए ओहि खेती में जे एगो तार के पेड़ हौ। हाँ हाँ हाँ, आ बगल में जे कलकतिया के गाछी है। हाँ वह गाछी हमरा ओगरबाही में मिललौ हन। हाँ हाँ तो या ना हम कहलिए दुनू आदमी वही गाछी लंग रहब, दुनू आदमी हँसब बजब खेलब आ आमो खायब कलकतिया। हाँ गे आ ना कलकतिया तोरा देबौ हम तोड़ के। बुढ़वा नहीं है, बुढ़वा कहलकै कि जहिया तोड़े के समय होतै तब एबौ हम। अच्छा ठीक हो, आबै छोड़े छोड़बा आम हमरा ला रखले रहिए की? हाँ आ जल्दी, हमर जे है कनिया घरे पर न है। तू अकेले छे ना? हाँ। अच्छा सब आम तोड़ के रखिए, आरो आम सब आर गिटका से सब बीछ के रखिए। ठीक है ठीक है जल्दी आ। ठीक हमरा खाबै छी। ठीक आबै है। बुझनिया रहा है, बुझनिया रहा है, उसको मैं प्यार करेगा, इजहार करेगा, इकरार करेगा। Budhni I love you, Budhni I love you. I love you आ उ कहते हमरा I love you two. कहियो नै। आबि गेलै आबि गेलै I love you two कहाँ दिन कहै छौ। अरे हम त I love you 4 कहबौ तोरा। I love you 4 कहबी? हां। त हम भ जेबै 4 GB lover. हां। अरे तू हमरा फोन केला नै करै छली सारा घटा टीवा कहाँ के? ओहे ने कहलियो 35 रुपया भरने रहियै आ बाबू मौसी गाँव बात कर लेलकै उएह में खर्चा भ गेलै। त खर्चा भ गेलै त आरो पैसा भरा के तोरा फोन नै कहै छौ? पाइ कौड़ी कहाँ रहत? कहने कि बियाह भ गेलै बहु भ गेलै त तोरा भूल गेलियो। आइ काल्हि बात ई है बुझनी कि बकरी बकरी के हमरा सर्दी भेल है, सब पाइ बाबू ओकरे में खर्चा कऽ देलकै। बुझली? त तू हमरा निकले ना आबै छी, पहिले आबै छली हमरा घरे ना, केना आबै छी? नहीं आबै छियो ना बहू के डरे। हां बहू हमरा चारू कत्ता जे है साया नाहित रहै पीछा लागल। एते बहू से तू डराइ छ त किया हमरा से प्यार केले? ई त शुक्र मनाही कि कलकतिया गाछी हमरा रखबार में भेट गेलै। बाप रे हमरे ये देखै छी। बाप रे त बहुते फल हो गई हमरे। तोरा पाकल पाकल देबौ आ तू ओइमे शोभा लगेबे। अरे हमरा कच्चो देबी ना, अचार बनबै रे, अचार हमरा खाइ में बड़ अच्छा लगै। अचार? अचारो तू बनैया पाकलो खइहे। त चल एगो दूगो तोड़ दे ना, त कोई आ जतै रे। हां ठीक है कहला के। हां ये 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 आ आ आ आ अरे लाठी से तोड़ ना, नहीं तै रे। लाठी से के बुझा जेतै? अरे नहीं बुझे त डंटी पर मार, लाठी से टूटतौ। एकटा तोड़बै त दूगो टूट जेतै लाठी से। त एगो एगो पर नहीं नहीं तू अपना हाथ से तोड़िहे। हम हाथ से नहीं पकड़बो, तू ऊंच हमरा पीठी पर चढ़ के गे। आ नहीं हो तो तुम लाठी से तोड़ो। चल जल्दी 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 जल्दी। आज तुम बहुत याम तोड़ लो। हां हां पेला नहीं नहीं होय छै भोगिया कहां के एते ऊंच नहीं कुदाई होय हमरा। या ठीक से तोड़ ना, ला लाठी से नहीं, पीठी पर पीठी पर ओना दूगो टूट जेतै। रुक तू अस्थिर से रही। बुढ़वा गिरने है चूना लाला। अरे नहीं होय छै रे। नहीं होय है? नहीं होय छै, आम छूट जाय। लगता बुढ़वा के नहीं त बुढ़वा कथि करै छै? रे हम त ई आम तोड़लो। रे ढोरवा चल रे ढोरवा। हां हां मालिक, हां मालिक, हां मालिक। रे अखन आम गिरले रे। आय आम गिरले किया तुका? आम कहाँ गिरले? हो रे तुका गिरले ने रे? नहीं नहीं अखनी जे मच्छर कटलकै ना से एना क के मारलियै हम टांग पर। हां ठीक है में। रे हमरा तू अखन दा झूठ बनबै छ ने रे? हैं अखन आम गिरले नै? नहीं। तुका आम के लेल करे? अठन का अठन का। ए एत के आम कहाँ छला? आरो हम काल्हे एलियै त छलै ने रे, तोरा देखा देले छलियौ ना। ओतय आम नहीं छलै। अरे ई के है रे ई छोरी? ई हां यह ना हमर जे है कन्या के बहिन भेलै। ई तोरा कन्या के बहिन है? हां हमर जीजा जी है का। अरे तो एते दिन कहिया कहियो देखलियौ नै? अचानक आइए एलै हन बहिन से भेंट करेला। घूमे ला आइलन गाछी में, कहलन जीजा जी घुमा। त वएह हमर बहू कहलकै जीजा गाछी में हो। रो हमरा तो कुछ गड़बड़ लग रहल हो। नहीं नहीं गड़बड़ कोन बात के? ए जीजा है छियै हम आई साली भेलै। तो अच्छा ई बात बता तुका आम के तोड़लको कह दे। नहीं मालिक एत टूटल हो कन अपने आप गिरल हो तो the they हमरा। एत के आम नहीं टूटल हन। रो काल खुना तोरा देखेलियो ना तुको आम। हां देख हां देख देखियो देखियो देखली ना देखली ना। ओ अखनी गिरल हन, अखनी गिरल हन, एत से गिरल हन। अच्छा तू हमरा तू कह छ अखनी गिरली नहीं रो, तखन से हम तोरा देखबै छ तुका आम टूटल है त कह छी नहीं टूटल है। अखनी गिरले हन कौआ हुला देने होतै डर के। अरे हां ई तो आम पकलो नहीं त अपने आप त नहीं गिरते, नहीं हवा बहे नहीं बरसात बहे। आई देखे त टूटल है कि नहीं तू यहाँ देखी। अहाँ के कहने रही जे हम कौआ के टांग तोड़ के हाथ में दऽ देबै, अहाँ कहलियै ने ओकरा भगा देबै, वएह ने हुला के तोड़ देलकै हन। रे कौआ एतऽ एतै, कौआ ऊपर में बैठते कि एतऽ बैठते रे? ठाढ़े पर न बैठतै। अरे ठाढ़ एते है बड़का त ओहि पर न बैठतौ, आ तोरा माथा पर आबि के बैठतौ। एको दुकान गिर जाइ छै हमरा सब के त अथि सब टुकला सब गिर जाइ छै हमरा सब के। एकरा बाबू के गाछी में धाय धाय खसैत रहै है। एते टाइम गिर जाइ छै, एते बड़के अच्छा गिर जाइ छै। तो मतलब तोरा ससुर के गाछी में। हां धाई धाई खसे कलकतिया बुझलियै ढोरवा रे। बौआ चुन चुन ई आम राख। एकेटा आम छलो ल लेल बुढ़वा। चुप ना चुप ना पल खुल जेतौ ना के रे ढोरवा। हां मालिक। हां तो गाछी आर में ढूंढ के निकाली आमो गिरल छलौ एको गो जे नै खसल ना है क्रिया खा के कहै छी। अच्छा तू हमर क्रिया खाइ किया खाइ छै? एतऽ की करै छियै तखन से हम खाना बना के आबै थिन आबै। ई तोर कन्या हो न रो? ई तोर कन्या हो न? हां ये हमर बाऊ भेलै। दिन से हम खाना बना के रखने छी हमहूँ आइ बासिए में छी अखन तक नहीं खाना खाय लगलखिन। आ ई के छियन काका? देखियौ ई के छै? हां ई त कल के हमर साइर आयल हन आइ। गेमिया गेमिया हमरा बहिन कतऽ से हम बहिन में अकेले छियै। आइयौ ई कहलकै हमरा जे यहाँ के कन्या हमरा काकी के जे बेटी है। गेमिया गेमिया हम कहिया कहलियौ? अरे कन्या त यहाँ के बहिन नहीं है। ये तोरी ना कहली जे न करै छी हम जे ढोरबा तोर कन्या जे हौ ना हमर काकी के बेटी। अरे ढोरबा तू हमरा कहली कि आम के गाछ में तोरा आम देबो त हम लियौ। अहाँ कहली हम काका के जे हमर ई साइर छियै। हां त काकी के बेटी क्या होतै? हाय चलिए ना होतै हमरा करै छी हमरा काकी आर के कोई बेटी नहीं छै। अरे ढोरबा त ई कमला झूठ कहला ना? हाय त हमरा जे कहतै से ना कहो मालिक। नहीं हमरा इहे कहलकै कि आम के गाछ में आम देबो हम कुछ नहीं कहलियै। हमरा इहे कहल बोलैला त ई कथि ला गाछ में हिनका बोलैलखिन। हां देखियो देखियो आम देखा रे तू हमरा कहलियै त तू बता बोलै छै। हम त कहलियै हो कि पहिले काका की कह रहल छै पहिले सुनथिन बा। की कहै छै मालिक? चुन चुन आम निकाल। ई आम तोड़ तोड़ के झड़ के दै है। गेमिया आइयो सुआत बजबै है गाने गाछ में। गाछ में आम किया तोड़ै छियै? आ देखियो ई कचका आम अपने आप गिरतै। नहीं काका ई त जे अपने आप नहीं गिर रहे होते। ई छौरी के बजा के आम तोड़ा डर के हिला देलकै तें दुआरे आम खसि पड़लै नीचा। रे ढोरवा। हां मालिक। आज से तोरा रखबार नहीं रखबो चल हट हमरा गाछी से हट। हिनका त आमे के जे छै से चिंता छै हमरा त धोछी छौरी ला छै जे छौरी के छै एने आ गे। हां ढोरवा हमर लाठी ला। हमर तू बहिन छी मालिक लाठी रहा दियौ। हां आइया काका के बेटी हमर कहां छियै? हम त चिन्हबो नै करै छियै आइये देखलियै हन। नहीं है थोड़ी हमरा कहल के काका हमरा इहे फोन क के बोलत हो कि आम। अरे कन्या अहाँ चुपू हमरा बोले फरछा बजिया। फोन क के बोललियै हम कहां बजलियै फोन क के? तू हमरा संग कलख दै छै गे ना पूछ ना झूठ बाजै छौ न त हम की जाने गेले से एलियै हो। ए कन्या अहाँ चुपू ना हमरा फरछा बजिया ना। के ढोरबा। हां मालिक। तू गाछी से कलबे कि नहीं कलबे? नहीं मालिक हम आम के ओगरबाही करब ना तोरा बस के बात नहीं होला। तू आ एगो आम तोरेला काल 10 गो आम तोरा देबे। चुन चुन हम काल ऐसे तोरा रखबारी रखे देऊ। काका एना किया कर छै? हम कहले जे आम ओगरै छै कनी नैहरो के हम भेज देबै अपनो अचार बनेबै आ कनी पकाइयो के खैबै। ई की करै छथिन काका? नहीं हेतै देखलियै कि ना अहाँ के आँख के सामने में तुरंत चलि एलहुँ तें ना नहीं त और आम टूटि जेतै हमर। किया आम तोड़ के दै छलियै छौरी के? ये के छी छौरी खोल के बोलू। हमरो नहीं पता है के कर बेटी है से केकरो नहीं पता छै दिन के बाद हमरा फोन करिए खड़ा त हाक पर फोन करले तब हम अइली। आ किया बिना चिन्हल केकरो जे छै से बड़ी तू कत जा बेटी के किया? चुन चुन आज से तोरे रखबारी करे के हो आम के। हां मालिक। एको गो ने टूटे के चाही। केकरो ने तोड़े देबे? हां सर धोटा टीबा का के बजा के हमरा बेइज्जती करबाबैया। कथि ले बजै छै हमर बाप सुनतै गै? बगलंग से खुर बनै छै जब बहुत से डराइ छै त हमरा से किया बजैले ह? हम त आना पुदनी आना फोन क के बुला लेला खाना बेइज्जती करबै। अच्छा रे सरधुआ हम जे छै से हम जान गेलो जे एगो सौतीन के तू एतक रखै छी रे बजर खसुआ। आइ चल घर पर आइ अतरी जे छै से दुइ कने हम ततरी बना देलियो त चल तोरा आइ तोरा। अरे बाप रे हम ने जानलिए जे छै से क्या करते चल खसुआ तू देखलियै सास कराइ बाबू आइ तू आइ हमर मौगी स्पॉट पर पकड़ लेलकै। आइ हमरा फेर चोरी के मार मारते। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।